नमस्कार, अपने लोगन देख रहल छी समदिया डॉट कॉम। हम छी अक्षय। एक दिस जतऽ सगर दुनिया कोरोनासँ परेशान अछि तऽ ओतहि दोसर दिस बिहारमे कोरोना जाँचक नाम पर खेल भऽ रहल अछि। खेल एहन जे लोक कोरोना जाँच करबितो नहि अछि आ रिपोर्ट निगेटिव आबि जाइत अछि। जी अपने सही सुनलहुँ, किछु एहने मामला सोझायल अछि मधुबनी जिलाक बेनीपट्टी प्रखंडसँ। दरअसल बेनीपट्टी प्रखंडक पश्चिमी प्रक्षेत्र में अवस्थित अतिरिक्त प्राथमिक स्वास्थ्य केंद्र शिवनगर में 16 अगस्त क कोरोना जांच शिविरक आयोजन कयल गेल छल, जाहिमे शिवनगर गांववासी अनिल कुमार झा रजिस्ट्रेशन पर्ची तऽ भरलनि, मुदा कोनो कारणे जांच नहि करा सकलनि, अर्थात सैंपल नहि दऽ सकलनि। मुदा ताज्जुब के बात ई जे अगिला दिन हुनका मोबाइल पर ई मैसेज अबैत अछि जे अहाँक सैंपल निगेटिव अछि। आब प्रश्न ई उठैत अछि जे जखन उक्त व्यक्ति जाँच करेबे नहि केलथि, उक्त व्यक्ति सैंपल देबे नहि केलक तऽ रिपोर्ट निगेटिव कोना आबि गेल? काल्हिखन हमरा गामके अतिरिक्त प्राथमिक स्वास्थ्य केन्द्र जे अइ बेनीपट्टी प्रखण्डके अन्तर्गत, ओहिपर ई कोविड नाइन्टीनके जाँच शिविर लागल छल। कोविड नाइन्टीनके जाँच शिविर लागल छल, ताहिमे बहुत रास जेनाकि बर्री, बिशनपुर, शाहपुर 3 पंचायतके लोकके जाँच कयल गेलै। तऽ हमहूँ एहिठिना ई पानके दोकान अइ, पब्लिकके फील्डमे रहै छी, इच्छा हमरो भेल कि हमहूँ जे छै जाँच करबा अएली। तऽ जाँच करबाबैके लेल गेल रही, बहुत रास भीड़ देखलिए आओर बहुत ई रौद रहै। खैर ओहि सबसँ नहि रहै, हम रजिस्ट्रेशन करबा लेने रही। रजिस्ट्रेशन करबा लेलहुँ, तकर बाद किछु देर हम इन्तजारो केलहुँ, तऽ प्रतीक्षा केलहुँ कि भऽ सकैए हमर नाम आब आबए। आ लगभग 12 12:30सँ पहिल जाँच शुरू भेल रहै आ ता धरि 100 150के पंजीकरण भऽ गेल रहै नाममे। तऽ हम कहलियै कि आब हमर पता नहि कखन हमर नम्बर आयत कखन नहि, ता धरि हम घरसँ आबि जाइ छी। घरपर अयलहुँ, घरपर अयलाके बाद जे छै से हम किछु काजमे लागि गेलियै, काजमे लागि गेलियै, हम नहि जा सकलहुँ। आ आइ सबेरमे हमरा जे छै से मात्र पंजी हम करबेने रही अपन नामके। आइ सबेरमे हमरा मोबाइलपर मैसेज आयल है कि अनिल कुमार झा आपका जो जाँच सैंपल लिया गया था वो निगेटिव पाया गया। आब हमरा ई लागि रहल है कि बिहार सरकारके ई स्वास्थ्य व्यवस्था जे छै, स्वास्थ्य विभागके जे ई एहि तरहक जे काज छै, आब बुझि लियौ कि हमर जाँचके सैंपल गेल आ बिना सैंपलके ककरो निगेटिव आबि जाइ छै, ककरो पॉजिटिव आबि जाइ छै। हम ओना हिनका एहि चैनलके माध्यमे या ई समदिया डॉट कॉमके माध्यमे देलियनि हँ ओ मैसेज, अहाँ सबके बीचमे हम राखि रहल छी कि देखियौ कतेक बड़का विफलता छै, कोना एतऽके लोक बिहार सरकारके स्वास्थ्य विभागके आगू कोन तरहे रहि रहल अइ से हम ई देखाबऽ चाहै छी। एहि लापरवाहीके लऽ कऽ जखन Samadiya dot com Benipatti P H C प्रभारी डॉक्टर शंभूनाथ झासँ सम्पर्क करबाक प्रयास केलक तऽ हुनक कहब छलनि जे एहि तरहक गलती होइ नहि छै, बाइ मिस्टेक भऽ गेल हेतै। सुनल जाउ। नमस्कार सर। हाँ नमस्कार। हम समदिया डॉट कॉमसँ अक्षय आनंद बाजि रहल छी सर। अच्छा अच्छा, कहू ने। काल्हि खनी शिवनगरमे भेल छलै सर ई कोरोनाके जाँच शिविर लागल रहै। हाँ हाँ। ताहिमे किछु मामला आइ निकलि कऽ सोझाँ एलैए जे बहुत आदमीके सैंपल लेल नहि गेलै, लेकिन ओकरा मैसेज आबि गेलै रिपोर्ट निगेटिवके, से केना भेलै सर? पॉजिटिव। जी जी। नहि नहि, एहन नहि भऽ सकै छै। सर मैसेज, सर मैसेज छै हमरा लग, ओकर स्क्रीनशॉट छै। मैसेज जे मोबाइल पर एलैए, ओ रजिस्ट्रेशन करबेने रहै लेकिन कोनो कारणे जाँच नहि करबा सकलै। ओकर सैंपल नहि लेल गेलै, लेकिन ओकरा मैसेज मोबाइल पर आबि गेलै जे अहाँ निगेटिव छी। ओ बाय मिस्टेक भऽ गेलै तऽ ओकर भऽ सकैए एहन, हमरा ऑनलाइन देखै छी बात, बुझलियै? जी सर। जते आदमीके जाँच भेलै ओतबा भेलै, हमरा आइसोलेशनोमे भेलै चलैया। अच्छा अच्छा। बुझलियै ने? जी सर। बात बुझि लेतै के बाद दोसर बात बाय मिस्टेक एहन भऽ सकै छै। काल्हि एक आदमी हमरा कहलक तऽ हमरा आयल बसै छी, बसै छी पॉजिटिव आ सुबहमे आ बजे आ शाममे आयल निगेटिव। हम की कहू? हम नहि नहि, एहिठाम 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 सर मामला ई छै जे ओकर सैंपल लेले नहि गेलै। हम बात बुझलियै, ऑनलाइन जे केने हेतै ने जी जी पोर्टल पर। हाँ हाँ। ओ अहाँके ओकरा तऽ कुल मिला कऽ ई मामला बिहार स्वास्थ्य विभागक लापरवाहीके बड़का साक्ष्य अछि। एहन स्थितिमे अनुमान लगाउ जे बिहार सरकार कोन तरहें वैश्विक महामारी कोरोनासँ जंग लड़ि रहल अछि। देखैत रहू समदिया डॉट कॉम।